हेलो हाय गाइस, स्वागत अछि अहाँ सबके हमर ई नवका ब्लॉगमे। तऽ केहन छी अहाँ सब? उम्मीद करै छी अहाँ सब नीके हैब, तऽ हमहूँ ठीक छी। तऽ आइ हमसब जा रहल छी मिथिला हाट घुमै लए। तऽ के सब जा रहल छी तऽ देखबै छी अहाँ सबके। तऽ स्नेहा जा रहल यऽ, हम जा रहल छी, ऋषभ बौआ जा रहल यऽ और हमर बड़की बहिन जा रहल है। बैक कैमरा से देख, हमर बड़की बहिनो जा रहल यऽ। तऽ ब्लू कलर के गाउन टाइप के पहिरने यऽ ई ऋषभ। और स्नेहा अपन पॉकेट मनी से मम्मी के एनिवर्सरी गिफ्ट देलखिन है, से कपड़ा छी एडवांस में। और कहाँ देखा रहल छी। तऽ बड़ी मम्मी बैसल छथिन एतऽ। बड़ी मम्मियोके कहलियनि, मगर बड़ी मम्मी कहलखिन हम नहि जायब, तऽ फेर ताहि दुआरे छोड़ि देलियनि। तऽ एखन जा रहल छी सिर्फ हम, हमर बड़की बहिन, ऋषभ, स्नेहा आओर ऋषु। तऽ ऋषभ, स्नेहा आओर की कहै छै हमर बड़की बहिन आओर ऋषु, हम चारि गोटासँ जा रहल छी। प्लान छलै हमर मम्मी आओर छोटकी बहिन आओर दुनू बच्चोके, मगर ओसभ नहि जा रहल अइ, किएकि बौआके कनि तबियत कनि खराब लगै छलैए, मतलब दाँत ताँत होइ छै कि की, कनि पोटी तोटी होइ छलै, ताहि दुआरे नहि जा रहल यए। आओर बाँकी जे छै हम रेडी भऽ गेलहुँ हेँ। तऽ हमर लुक केहन अहाँ सबके लगैए जरूर बतायब कमेंटमे। आओर ऋषु छी हमर ई। ऋषु केहन लगे? ऋषु अच्छे से खड़े होके दिखाओ। तऽ हमर ऋषु रेडी भऽ गेल है। हमर ऋषु लगे क्यूटी पाई के जेना। तऽ चलू हमसब, एखन तक ऑटो आयल है नहि। ऑटो कहलक हम आबि गेल छी, पासेमे छी। आब देखियौ कखन तक अबैया। तऽ भोरमे बहुत तेज बारिश भेल भेल छलए, मगर हमरा सबके लगै नहि छलए उम्मीद जे हमसब जा सकब, मगर टेम्पू आबि गेल छलए तऽ हमसब बैसि रहल छलहुँ हेँ। तऽ एतऽ गाँवके नजारा सब अहाँ सबके देख सकै छी, कते हरियाली अछि। ई हमरे गाँवमे अछि एखन तक ऑटो। तऽ ओहि दुआरेसँ हमसभ जा रहल छी फाइनली। हम, मम्मी, मम्मी कहै छी, हम, बड़की बहिन आओर हमर निखिल आओर ओकर मझिली बहिन जे छै हमरासँ जे पैघ छै आ बड़कीसँ छोट छै, ओकर दुनू बच्चा ओ नहि जा सकल ओहि दुआरे किएकि छोटका बौआके जे छलै ने जे भेलैए एखन मोन खराब भऽ गेल छलै, मतलब ओकरा शायद दाँत भऽ रहल छै, ताहि दुआरे पोटी तोटी भऽ रहल छलै। आ मम्मियो ओहि दुआरे नहि गेलै। तऽ एतय खेतसभ देख सकै छियै, कतेक धान धुनसभ भेलैए, आमो मोजड़ि गेल छै, एखन टुकला सब खूब सारा छै छोटे छोटे। ओतेक नीक लागै छै गाँवके नजारा देखैमे। आओर हम प्रॉपर ब्लॉग तऽ नहि मन्दिर सबके बना पेलहुँ। फिलहाल ई जे एतुका जे नजारा छलै हमर गाँवके, तऽ ई सब अहाँ सब देखिके एन्जॉय कऽ सकै छी। एखन हमर गाँवेमे अछि ऑटो फिलहाल एखन। तऽ देखियौ अहाँ गाँव केहन अछि हमर। तऽ आओर एतुका धानो बहुत सुन्दर, सॉरी धान नहि, गहूँम, गहूँमसभ एतेक सुन्दर सुन्दर भेलए की कहि सकै छी। आओर फिलहाल हमरा सभके ऑटो जे छै आब एतयसँ हाईवेपर चढ़तै, तकर बाद हमरा सभके जाइमे बेसी टाइम नहि लागत। आब देख सकै छी अहाँसभ ऊपर आब हाईवेपर ऑटो जे छै चढ़ि गेलए। आब एतयसँ हमरा सभके जाइमे बेसी नजदीक नहि बुझियौ तऽ आब 10 15 10 मिनटके रास्ता हेतै मुश्किलसँ जतय हमसभ गेलियैए। तऽ ई जगह जे छै मिथिला हाट जे छै ओ अररिया संग्राममे छै, ओ हमरा सब दिस पड़ै छै, ननौरके बाद छै ई गाँव। तऽ बहुत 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 नीक छै मिथिला हाट, अहूँ सब जाउ आओर देखियौ। तऽ फिलहाल ई हाईवेये पर जा रहल अछि एखन। तऽ हमसब पहुँचैवला छी, 10 मिनटमे पहुँच जायब हमसब। तऽ फेर अहूँ सबके देखायब केहन छै मिथिला हाट। हमरा जाबे तक जते पॉसिबल भऽ सकत तऽ हम ओसब देखायब अहाँ सबके। आओर एतऽ बीचमे देख सकै छी अहाँ, ट्रको आबि गेलै। ट्रक कहै छै ने एकरा, पता नहि की कहै छै, जे भी कहै छै। तऽ इहो बीचमे आबि गेल छलै, सेहो अहाँ सबके देखा देलहुँ। तऽ एतुका जे छै हाईवेवला रोड जे बनि जाइ छै ने गाँवमे, तऽ ओतऽ चलैमे गाड़ी सब सही रहै छै। बाँकी जे गली सबमे जे रहै छै, कते गाँवमे तऽ एखनो छै जे रोड सब नहि बनल अइ। बाँकी हमसब जे छै लगभगमे पहुँचैएवला छियै। तऽ चलू अहूँ सबके देखबै छी। तऽ हम आबि गेल छी मिथिला हाट, तऽ देख सकै छी अहाँ सब। तऽ चलू अहूँ सबके देखबै छी हम। तऽ चूड़ी लहठी सेहो सब भेट रहल छै। एतऽ जते पुराना जमानाके पहिले चीज सब होइ छै ने, लगभगमे सब चीज एतऽ भेटैए। तऽ एतऽ देख सकै छी, मतलब एते नीक नीक चीज छै ने, अहाँ सबके बता नहि सकै छी, बहुत सुन्दर छै। एतऽ लिखल यऽ मिथिला हाट, देख सकै छियै। आर ई स्विमिंग पूल यो सेहो बनल यऽ एतऽ। एतऽ लिखल छै फूल तोड़ना मना है। देख सकै छी कते हरियाली हरियाली छै एतऽ, बहुत नीक अछि सचमे। जेहन सुनने रहौं एतऽके मिथिला हाटके बारेमे, सचमे बहुत सुन्दर यऽ, की बताउ अहाँ सबके। मतलब गाँव आउ आओर मिथिला हाट नहि आउ तऽ गाँव अबैके कोनो भी फायदा नहि यऽ। हम पिछलो बेर सोचने रहौं मगर नहि आबि पेलहुँ, मगर एहिबेर हम सोचलहुँ नहि जे जाके रहबे करबै, कियाकि बहुत लोक डालै छलथि वीडियो, तऽ नहि मतलब तऽ एहिबेर सोचने रहौं नहि जायब तऽ अयबे करब। तऽ एतऽ रॉयल प्रिंट कऽ के छै, एतऽ राम आओर जानकी के फोटो देख सकै छियनि अहाँके, माता सीता आओर मैथिली। आओर ई देख सकै छी कते सुन्दर अछि, अद्भुत नजारा अछि ई। एतऽ लोग बोटिंगो करैया जकरा करबाक छनि। कतेक सुन्दर अछि एतुका नजारा, अहाँ सबके एक्सप्लेन नहि कऽ सकै छी। अगर जे आसपास नजदीकी छी ओ आबिके विजिट करू, बहुत नीक लागत अहाँ सबके। फिलहाल हम अहाँ सबके देखबै छी एतुका नदी। बोटिंग करे बच्चा दीदी? तऽ हमर जे छथिन हबी जी, ओ कहने रहथिन अगर मिथिला हाट जाउ आओर बोटिंग नहि करू तऽ कोनो फायदा नहि छै, ताहि दुआरे हम बोटिंग करबै। तऽ देख सकै छी अहाँ सब, सामनेयो बोटिंग केओ कऽ रहल यऽ। एतेक नीक नजारा यऽ एतुका, एतेक नीक की कहू अहाँ सबके, बहुत सुन्दर अछि। तऽ ई फूड कोर्ट छी। चल ना बाल में दिखेगा। ई वॉशरूम छी एतुक्का। ई पार्किंग एरिया छी। जे भी गाड़ी से अबै छी या फिर कार से अबै छी तऽ ओतऽ गाड़ी अहाँ सब पार्क कऽ सकै छी। तो मैं अभी ना फ्रंट नहीं, मैं बैक से बना रही हूँ अभी। अरे बेवकूफ, जब भी ऐसे कर लेकर ऐसे बनाया कर, मैं ब्लॉग बनाऊंगा थोड़ी देर। तऽ देख सकै छी नर्सरी सब अछि। नर्सरी छी। पहले बैठ के ले, फिर खड़े खड़े। अरे छोटी छोटी हटियो। पूरा तऽ नहि देखा पेलहुँ, बाँकी कनि मनि हम कवर करैके पूरा कोशिश केलहुँ हेँ। तऽ एतऽ आब हमसब एतऽसँ जा रहल छी बोटिंग करै लए, तऽ ओ नेक्स्ट ब्लॉगमे देखायब। अगर अहाँ सबके ई वीडियो नीक लागल तऽ चैनलके सब्सक्राइब करबै, वीडियोके लाइक करबै, वीडियोके ज्यादासँ ज्यादा शेयर करब। तऽ मिलब अहाँ सबसँ।